इतना तुम लोग धनिक मनिक है तो कुत्ता कमीना हरामजादा आ चोटी हरामजादी पैसा काहे ने किस्ती भरती है? किस्ती? किस्ती काहे नहीं भरती है? है। तुम्हारा बाप के गुलाम है जो रोजाना आएंगे घर पर आ तगादा करके चले जाएंगे। इससे पहले अरे- दो दो स्टाफ आया अरे था। सुनू ना, सुनू ना सरकार, अपने बैसियो, पहिने रिश्ता के बात कहलियो। हम सब कोनो बैंक तैंक से लोन, हम सब कथी ला लोन लेब? अरे भाड़ में जाए रिश्ता। अरे मारे बाप रे, मारे। अरे, देख लेंगे, देख लेंगे, छोड़ेंगे नहीं। आप वैसे नहीं आएंगे, अब आसन प्रशासन शासन पुलिस के साथ आएंगे, तब तीनों को आप ए, पकड़ ए, तू आएगा। आजकल की महिला सब जो है इतना चौसठ हो गई है कि ग्रुप लोन उठा लेती है और पैसा नहीं भरती है। मेरा स्टाफ सब जाता है पैसा मांगने के लिए तो कहता है मुँह पोता, गाड़ी देता है, मारने के लिए दौड़ता है और उसको घर से भगा देता है, हैं? दो दो स्टाफ हमको मांगने के लिए गया था उसके औरत सबके घर पे पैसा, लेकिन वो महिला सब क्या किया, गाली दे करके मार करके उसको भगा दिया। इस बार हम जा रहे हैं आ हम देखिए कैसे हम उससे महिला सबसे पैसा वसूलते हैं। क्या समझ लिए महिला सब, आँय? हम जो ग्रुप लोन देते हैं तो कोई कल कारखाना के लिए, बिजनेस खोलने के लिए, कोनो उद्योग छोटा मोटा कारोबार करने के लिए। आ महिला सब आजकल क्या फैशन बना ली है ग्रुप लोन उठाने का, उठा लेती है आ मुर्गा मछली बना बना के खाती है, कोई गहना जेवर गढ़ा लेती है, कोई कपड़ा लत्ता खरीद के साड़ी उड़ी पहन के छमकाती रहती है, आँय? उससे कैसे उसका लोन भरेगा, कैसे किस्ती वो सधाएगा? इसीलिए आज हम खुदे जा रहे हैं आ जा करके महिला के घर पर से पैसा वसूल करके जाएंगे, क्योंकि ऊपर से मेरा जो सर है पदाधिकारी हमको गांड फाड़े हुआ है। आज पैसा लेने बिना छोड़ेंगे नहीं उस सबसे। ठीक छै ने आइ मौस? हाँ, रस नहि देलियै, भू सुखले बनेलियै, बड़ चिकन लगैया हमरा खायमे। कहलियै मखा मखा सवाद से खेतै। हँ। शौक से। आ ओहिमे पानि दऽ दै छियै, रस भऽ जाइ छै तऽ नहि नीक लगै छै खायमे। हँ, आ पापड़ कहलियै एकरा गैस बनि जाइ छै तऽ आगिएमे सेक देलियै। नहि नहि, तेल मसाला बेसी हमरा नहि हँ, नीक गैस लगैया। बनि जाइ छै। आ कनिया कतऽ छै? बाबू। घरमे। अहाँ कनिया। बढ़िया बनल छनि। हँ हँ, आइ लगै छै जे माउस बनेला ह तू। एहने माउस कहै छलियै सब दिन बना, जहिया बनबिह। सब्जियो बनबै छ ने तऽ एहिना जे छै तेल कनि बेसी कऽ दहक, मसाला बेसी कऽ दहक आ सुखले बनाब। आइ खा मौस कऽ देखथिन रहै ने खा कऽ। चाउरो आइ कहलियै कतरनी पतरका ऋण दियै, मौस जरा नीक लगतै खायमे। तू बनेला? हाँ। तोरा हाथमे तऽ जादू छ। आ ई बुढ़िया जे बनबै छै। पानि पीला गारा लगतै। ठीक छनि बाबू, खाथिन एक रत्ती, हमहूँ कनि खा लै छी। सरकै छै, कोइ एतै की? आँय? सरकै छै, कोइ मेजबान एतै। कह, मेजबान एतै तऽ मेजबान जे छै से मौस जहिया बनतै तहिए एतै, आँय? आ जकर भाग रहै छै से चलि आबै छै ने। सरकै छै, हमहूँ सरकलियै चुचेमे। कोनो कुटुम एतौ ने तऽ भात दालि तरकारी आ तरुआ बना दिए, मौस नहि दिए काल्हि। नहि देबै। आँय? दालि भात पापड़ तरकारी भुजिया आर कए देबै। लोन वाला जे छै से आयलो छलो बीचमे? कहाँ एलै? नहि। एहि बीचमे नहि एलै। एतौ ने। हम साइडे रहबो आ तू सब सब केओ मिल कऽ कनियो के कहि दियै तेना कऽ जेना कुकुर नहि चलि अबै छै। झाँउ झाँउ कए कऽ दौड़बै अपने भागि जेतै। बिखिन बिखिन कऽ गारि पढ़िया। हेतै। अपने सार भागि जेतै, की करतै, पकड़ि कऽ लऽ जेतै। अखन हेलो। छै। घर में कोई है? आइए, बाहर आइए। के छी अहाँ? हम हुए अगुआ शादी राम घर जोड़े। कितने के घर जोड़े और कितने के घर तोड़े, मेरा नाम है शादी राम घर जोड़े मंगला कुमार। मंगला कुमार, एहिठाम एहिठाम कथी लए एलियै? एहिठाम हम इसलिए आए हैं कि आपके घर में पता चला है कि एक ठो लड़का है, उसका शादी करना है ना? हाँ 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 हाँ। हाँ हाँ। आ हमर कुटुम्ब बनि के एलियै ये? हाँ। अच्छा, कोन अच्छा गाम? लड़का। कोन गाम से एलियै से गा? मंगलपुर से। मंगल। अच्छा अच्छा, चल। है कुर्सी, है कुर्सी लाओ, कुर्सी लाओ। पानि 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 पानि, चलू। अरे साला, पानि दे, पानि दे। फोन करते थे तो फोन नहीं उठाता था। ए, और जब ये बोले कुटुम्ब बन के आए तो सब कुर्सी देने लगा है। अभी हम बताते बैसू हैं। बैसू। हाँ सरकार, बैसू। वाह, बैसू। ए, खेनाइयो पसंद उठि गेलै। कोई बात नहीं, कोई बात नहीं। आ, सरकार, हम कने खा लिअ खाना। हाँ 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 हाँ। कहे कि यही घर है आपका? हमको तो बोला था कि बहुत बड़ा घर है, बंगला है, ये है वो है, लेकिन यहाँ तो फूस के घर दिखाई दे रहा है। सच ई तऽ नहीं दलान भेलै। हाँ, सच नहीं कह के छै। ए, सरकार, ई जे छै ने नया जमीन लऽ कऽ जे छै ने ई दलान बनेलियै या आ रबी तबी होइ छै ने अनाज तनाज तऽ से अपन एहिठाम सुखेलहुँ तुखेलहुँ। आ महल हमर जे छै ने मकान, से तऽ बीच गाममे छै। बीच गाम। हाँ हाँ, अच्छा, छत के घर छै ओहिठाम। क्या छह हनुमान? कोठली छै। अच्छा। एक कट्ठा के तऽ अंगने छै। अच्छा। दू कट्ठा के दुआरे छै हमरा। भीतर मे एहिठिना। टाइल्स लगेने छै। आ एहिठिना जे टाइल्स। जगह मोल लेलियै, ई घर जे बनेलियै, एहिमे गहूँम आओर दान होइ छै, थ्रेसर आओर लगै छै, तऽ गर्दा ओहि मक्कामे नहि गेल, गर्दा उड़ै छै, भूसी उड़ै छै, ताहि कुछो के दुआरे कमी नहि। कुछो के हमर कमी। घर वाला विदेश में कमाइ छथिन अगबे रुपैआ। हमर सास ससुर दुनू खेती करै छथिन। 5-7 बीघा। ई 50,000 के तऽ हर साल अन्न बेचै छी। हो। 50,000 की जब 50 इतना लाख के बेचै छी। इतना तुम लोग धनिक मनिक है त कुत्ता कमीना हरामजादा आ चोटी हरामजादी पैसा काहे ने किस्ती भरती है? किस्ती। किस्ती काहे नहीं भरती है? है। तुम्हारा बाप के गुलाम है जो रोजाना आएंगे घर पर आ तगादा करके चले जाएंगे। देखिए, इससे पहले अरे- दो दो स्टाफ आया अरे था। सुनू ना, सुनू ना सरकार, अपने बैसियो, पहिने रिश्ता के बात कह लियो। हम सब कोनो बैंक तैंक से लोन, हम सब कथी ला लोन लेब? अरे भाड़ में जाए रिश्ता आ नाता, कहीं भी जाओ, सबको कोई मतलब नहीं है। हाय। हम रिश्तेदार कोई अगुआ अगुआ नहीं है। नहीं। हम ग्रुप वाला सर है, ग्रुप लोन जो ली है गुब्दी मार के बैठी हुई है, फोन करते तो फोन नहीं रिसीव करती है। इससे पहले मेरा दो स्टाफ आया था, उसको मार करके भगा दिया। वो पोता कहता है तुम लोग गाली हम देते कहाँ हो। लेने छियै किछो? हाँ। हैं? हैं, बुढ़िया झूठ बोलती है। है, है, बुढ़िया ये कौन कहत है, ये कौन बुढ़िया है? है। ये दसनी देवी रूप सुनर कौन है? अरे ये घंटी कौन है? अरे बंगक पोता। बुढ़िया कहेगा तो बुढ़िया एक कहबी। थापर मारेगा, मुंह तोड़ देगा। बुढ़िया कहै कैसे नहीं कहेंगे? शांत रहो, शांत रहो पहले तुम लोग। तू शांत रह। हैं? तू शांत रह। तुम कहती है कि बड़ा बड़ा बिल्डिंग है, खेती पथारी है, ये है, रुपया इतना कमाते हैं तो पैसा भरने का औकात नहीं है। खला ढुक गया घर में। है, तोरे हैं? खला ढुकल। खला ढुक गया। खला हैं? ढुकल। shut up, shut up, है, shut up, है, shut up। Loan बेसी उठा अथी लिया है, करेगा इनमें- तो- हैं? है, कपारे क्या फाड़ समझ रखी है? है, या तो लाठी गई। लोन ले लिया, गुदी मार लिया। है, हैं? लाठी गई। कथी के लोन? वो सबसे काम नहीं चला, पैसा दीजिए तब जाएंगे, पैसा? नहीं तो घर में ताला मारेंगे, घर में ताला मारेंगे। देखै छी लाठी, कपारे फाड़ देगा, कपारे फाड़ देगा। उल्टे चोरी उल्टे सिरा जोरी। चल भागो, है, भागो। उल्टे चोरी उल्टे सिरा जोरी। हम पैसा मांगने की, भीख मांगने के लिए आए हैं। है, कमीना कहै छै कुत्ता के। एकटा अरे झूठ। एक मुट्ठा हम 50,000 रुपया दिए थे, दोनों सास पुता को 1 लाख रुपया दिए हुए हैं। 5 लाख दिया था, 5 लाख दिया था। तू झूठ काहे बोला कुटुम? हमरा बेटा शादी करेगा। आय, कुटुम मार, अरे कुटुम मार। बड़ा बेहुदा और बेहुदा सब है। भागो यहाँ से। गुरु वाला सब को मारोगे, नीक नहीं होगा, भला नहीं होगा, छोड़ेंगे ना तुम पे केस कर देंगे। केस करेगा, केस करेगा। हाँ। के? मर्डर केस लड़ लेंगे, मर्डर केस लड़ेंगे, लेकिन तुमको जाने नहीं। कर दबो। ए, रसीला- पैसा भरने में तुमको माया लगता है? माया लगता। लोन हम किस लिए दिए थे, हैं? किस लिए दिए थे है, लोन? सरकार का बैंक है। सरकार लिया, का बैंक होगा तुम्हारा तो दे बाप का देगा। बैंक है, हैं? तुम्हारा दादा का बैंक है। के ले लियो। बे, दादा का नाम बोलेगा, दादा का नाम, दादा का नाम बोलेगा, दादा का नाम, दादा का नाम बोलेगा। आगे ए, कैसी औरत है? अरे किसका ब्लाउज है, किसका ब्लाउज है? आए, बताइए। कपार भांगि देबो, देखै छी, कपार भांगि देबो। एक नंबर के हरामी सब है, घर में बंद कर। हरामी सब घर में बंद है। कर। ये कुत्ते का भी नहीं, हरामी सब है। हर कुत्ती खाइ छै, हर कुत्ती खाइ छै, अरे मारे बाप कहै रे। छी। अरे, देख लेंगे, देख लेंगे, छोड़ेंगे नहीं। आप वैसे नहीं आएंगे, अब आसन प्रशासन शासन पुलिस के साथ आएंगे, तब तीनों को हाथ ए, पकड़ ए, तू आएगा, तू आएगा। पुलिस हमरा जो ने जो ने इंडिया से लेकर नेपाल धरि पुलिस से हमरा सोच पैरवी छै, जो ने चल। कुटुम बैठ गई है। कुटुम बैठ बाप गई रे बाप। सुन बैठ अरे बाप रे बाप, कौना के भऽ गेलू। हमहूँ कहै छलहुँ जे कथी लए हम सरकै छी, आँय, कोनो सर कुटुम। वाह। कहलियै सर कुटुम आयल हँ, बेटाके बियाहके बात करब, कहबै जे 5 लाख रुपैआ लेल कोना कम करतै तऽ 1-2 लाख पर एतै, मोटरसाइकिल मंगबै, गहना जेवर मंगबै। क्या ने मांगते? केहन लोन भाई उठवा लगा लेलखिन के हमरा आर से आ पैसा भरे में दाँती धरै छन। हाँ, कते दिन ई लड़ाई झगड़ा कऽ के भगलखिन लोन वाला के? ई तऽ पहिने नहि कहियो आयल छलैया। नहि आयल छलैया। ओकरा सबके मार मार के भगलखिन तऽ डरे नहि आयल हते, ताहि दुआरे एकरा लपका के भेजलखिन। अरे बाप। हे, तऽ हमरा कथी कहै छ? हमरा कथी कहै छ? हमरा कहै छलै की हाँ। अपने के नाम है दसनी देवी रूप सुनर। हमरा तऽ बाप रे बाप जी उड़ि गेल। आइ के बाद हमरा नहि लऽ जायब अहाँ लोन तोन उठबै लए कतऽ नहि। हमरे हम नाम रुपया छलै। उठा हे, तऽ की केलहक पाइ, की केलहक पाइ? देलियै तऽ हिनकर कर्ज में कतऽ की कहलखिन से नहि जानलखिन। डायलॉग के कहै छलै हमर नाम हाँ? दसनी देवी, अहाँके नाम छै ने एहिमे रूप सुनर, पेल देबू से। हम कहलियै कि एलै कुटुम बियाह। अच्छा, जे हेतै हाँ से देखल जेतै। अहिना जेतौ मंगिला ना। हाँ, तऽ एना। कहियो घरमे ताला मारि कऽ निकलि जायब। हाँ। हाँ, अचानक जे पहुँच जेतौ पहिने खूब नीक जकाँ कुटिया जे हेतै खूब देखल के पीटबै पहिने अपने भात खा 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 देखी तारी बा भातो आब भए गेल खा। आब बेस्वाद लागत मांस चिंता से। कौना ख्याल आबै। बाप रे, एहन कहीं आदमी सब भेल हन? कतौ नहि देखलियै हन आदमी। कैसा कैसा लोग सब हो गया है। अरे रास्ता छोड़िए ना, रास्ता घेर लिए हैं। सर, तऽ एक तो मेरा दिमाग खराब है, दिमाग ऑफ है, ऊपर से आप रास्ता घेर लिए। आगे बढ़ के नीचे उतरिए, नीचे उतरिए। कथी भेल सर? नीचा आउ ना तऽ हम केना नीचा जाउ? नीचे आओ ना, नीचे आओ ना। बड़ा गरमायल छी सर, नीचा आउ ना। गरमाएंगे कैसे नहीं? आजकल के महिला सब ऐसा ऐसा चतुर हो गया है, लोन उठा लेती है ग्रुप लोन आ पैसा नहीं भरती है। पैसा भरने मांगने के लिए जाते हैं तो क्या मारने के लिए दौड़ती है, गाली देती है हमको। सर नीचा आउ ना कनी तऽ हमर रास्ता छोड़ि दिअ ना। कतऽ गेल छलियै, कोन अंगना से? अरे क्या कहे, ई दसनी देवी उर्फ रूप सुनेर आ नाम है साला दसनी देवी रूप सुनेर आ चैल हो उसका छुछुनर। गए घर पे बहुत मार मारा हमको, उसको सिया उसके पुतोह सब हमको मारा, झाड़ू लाठी डंडा से मारने के लिए दौड़ा हमको। अहाँ के सर मारलक? हाँ, इससे पहले 2 स्टाफ गया था, सर। उसको भी मार मार के भगा दिया। हाँ सर, ओहि दर तऽ हम अहाँके देखै छी तखनी से जे ओ सर तऽ दूसरा आयल छलखिन, लेकिन ओहो सर नीके छलै हँ। क्या कहे आप बताइए। सर बहुत आदत खराब छै ओकरा सबके। अब बताइए ऐसे में काम चलेगा? हम देख रहे उस पर ओडी लगा देंगे, ओडी लगा देंगे। दुनिया के किसी बैंक से चाहे कहीं पे लोन लेगा तो इसको खानदान को नहीं मिलेगा लोन। सर ई बात तऽ ठीके कहलियै, लेकिन ओकर आदत बहुते खराब छै। ओकरा पूरा फैमिली के आदत खराब छै। जेकरा से जे पैसा लै छै ओकरा गाँवो घर में नहीं जल्दी दै छै सर, एनाहिते गरिया दै छै, मार के भगा दै छै हमरा तो ऐसा कितना दिन तक चलेगा आप ही बताइए, कितना दिन तक सर, चलेगा? आगे में तऽ आरो व्यवस्था अहाँ करबै ना, आरो कुछ तऽ करबै ना। व्यवस्था की उसको छोड़ेंगे नहीं, कुर्की जब्दी कर लेंगे, कुर्की जब्दी नहीं होगा तो पुलिस प्रशासन को लेकर आएंगे, घर में ताला मार देंगे, नोटिस सर, चिपका देंगे। कुर्सी जब्दी होइ छै। अरे वही जो हो, कुर्सी हो चाहे खटिया हो, जो हो जब्दी कर लेंगे, छोड़ेंगे नहीं इसको। क्या समझ रखा है? जब मेरा कंपनी लोन देना जानता है तो उसको सुनना भी जानता है। तऽ सर अहाँके मारलक तऽ जाइ छै घुमि कऽ। क्या करे अब हमको, जन आगे का प्रक्रिया करेंगे ना। मन बढ़ि गेल छै। आप लोग है गांव घर के, काहे ना उसको थूक देते हैं? सर। नाम है रूप सुनर, चाल है उसका छुछुनर, सर, जैने सर। सिया है तेने पुतौ है। सबसँ अलग छै सर, सब ओकरा बाहर देने छै इएह सबके चक्कर में। इसीलिए गांव छोड़ के साइड में रहता है कार बानर के हाँ तरह। हाँ, वही द्वारा अलग छै सर। आगे मुँह के व्यवस्था अब अहाँ करबै, अब हमरा सबसँ नहीं। टेंशन नहीं लीजिए, आपको मिलेगा तो आप कहिएगा उसको, ठीक है? नहीं सर, नहीं तो हम तो जा रहे हैं, आगे का प्रक्रिया तो करबे करेंगे। एते भारी भऽ गेलै सर से तऽ हमार खेलिए। किसी तरह से तो हमको उससे पैसा वसूलना ही है, ऐसे कैसे छोड़ देंगे हम उसको? कह लोक सब हमरा सबसँ जरैया। अरे कर्जा नेने छियै ककरो तऽ कर्जा तऽ सधेबे करबै ना। काका, कथी पर बरात जाइ छथिन? नहि किछो। की हाल चाल छ? ठीक छै हमर हाल चाल। नीके छ ना? हाँ नीक छियनि, अपन सुनथिन ना। अपनो नीके छै। कतऽ जाइ छ एम्हर? जाइ छै कनि, कहलियै कनि घुमि फिर आबै छै दस अंगना। नहि जाइ छै अंगना घरमे ककरो लग तऽ नहि निकलत, तऽ अकेला दुपहरमे नहि अच्छा लागत। अच्छा अच्छा, तऽ कनि नीक जगह घुमि फिर लेलहुँ तऽ अच्छा लागत। अच्छा ठीक छै, जा जा। तऽ कहलियनि कि हाँ एते लोन उठा लै छथिन तऽ सधबै नहि किया छथिन? लोन उठा लै छै नहि सधबै छै तऽ हमर साथे तोँ सधबै छहक, तोँ सधबै छहक। पैसा उठा के ई रखलखिन घरमे, सधाइ हम हमरा घरमे है, धरल छलखिन। तऽ तोँ केना बुझै छह जे हम नहि सधबै छियै? आ सधेबै नहि सधेबै आँय ओ हमर मर्जी छै ने, तोँ पूछऽवला के? कैला नहि पुछबै, जे सर आबै तकरा मारिए के भगा दै छथिन, जे सर आबै छै अंगनामे तकरा मारिए के भगा दै। ई कोनो बात भेलै? जखन पैसा लै लए जाइ छथिन तऽ चुपे चापे दऽ दै है, आ जब पैसा मांगे है तऽ मारि के भगा। हँ तऽ सब जाइ छै तऽ बैंक दै छै तऽ सब चुपे चापे लै छै। आ नहि रहतै रुपैआ तऽ बैंक वाला बेइज्जती करतै। तऽ करतै आँय? ने, ओकर धार नहि छै आदमी तऽ ये, बेइज्जती केला नहि करतै? धारने छियै लोक तऽ कमाइ छै 2 रुपया इज्जत से कमाइ छै, लेकिन एते बेइज्जत नहि लोक सहै छै आ नहि है, सुनै छै। कथी कथी बेइज्जत, कथी हिनका बेइज्जत? तऽ आदत खानदानी लागल छै जे घर ए घरो घरमे कहि जे देलियै पैसा लै छै, खानदानी तकरा तनदानी के नाम नहि ला, हाँ, तऽ की बुझल ना? करतै? खानदानी छै। खानदानी आँय? नहि छै, बूढ़ से पुरान वाला पुरान से जते तक नहि हिनका छेर से छेर पोता नहि तऽ जते हो तऽ सब ओहने रहतै। है तऽ हमर साथी तू कहियो सधेलहक? हँ हम किया है? सधेबै? एतै तऽ तोरा लग पठा देबह। हमरा किया पठा देतै? हमरा लग किया पठेतै? आँय, एहन कहीं बेईमान भेलै। अपना 4टा बैंक से लोन उठा के आ पचेने छथिन से बुझै अच्छा, छथिन। हम कथी ला उठायब? हमरो भगवान कमी देना, 2 रुपया कमाइ छी, लेकिन हाँ, पैसा कमाइ छी, कमी घरमे देने रहै अछि। छी। घरमे रहै छी तऽ, लेकिन हिनका जकाँ नहि छै कभी। तऽ हिनका करेज फटै छै, चुकता करबै हम आ नहि हम करबै तऽ हिनका करेज फटै छै। किया ने लोन चुकता करै छथिन, किया ने लोन चुकता करै? गोर लागै छी माय, बढ़िआँ छी ने? हमरा की के दिक्कत रहत कि हमहूँ बड्ड नीक छी। तोरा किछुके दिक्कतो छौ? तबियत खराब छौ तऽ दबाइ किया नहि करा लेले? पाइ नहि छै। ए पाइ नहि छै तऽ दूगो भैंसी छौ ने खुट्टा पर, ओकरे पर लोन उठा ने ले। हम दुनू सास पुतोहु मिल कऽ 1 लाख रुपैआ उठेलियै हन लोन। हँ, आ उहे रुपैआ लऽ कऽ घरो बान्हि लेलियै, आ उहे रुपैआ लऽ कऽ एकदमसँ मछरे मुर्गा रे, तरुआ रे, बघरुआ रे, जौन रङ्गके मन होइए खयबो पीबो करै छी, आ जौन रङ्गके मन होइए ओढ़बो पेन्हबो करै छी दुनू सास। कनिया लोन दै छी। अथी आइ लोनो वाला आयल छला। ठीक छै माय, रख। नहि माय, लोन वाला ना। कोई एबो केला नहि, कहाँ अयलै? कोइ नहि अयतै तऽ अहाँके लगैए कि जे हम दुआरि पर टिकऽ देबै? ए हाँ। मारि टिकऽ खपड़ी दैके से कोनो मारि जरूरी खपड़ी से नहि। बहुत पोता सबके अखनी नहि ने एल कोई ना। लोन तोन सब हर हाकिम कोई नहि ने एल। नहि नहि, अखन नहि चल एलै। ठीक छै माय, लेकिन जे कह, लोन उठा कऽ अपना दुनू साउस पुतोह बड्ड नीक काम केल। की लोन नहि उठैती रहए तऽ ई घरो नहि बनते रहए। रहितो कतऽ? उहे ने। वर्षा बुनी समय एलै तऽ? कतऽ रहिते ते सामान कतऽ, धियापुता कतऽ? आ नैहरमे हम कते दिन ओगरतियै रहए, लोक सब ओलहन दै छलै बेसी दिन रहै छलहुँ तऽ। बड़ी चलक पानी काम खेलिए हाँ। सबके परिवार में बड़ी दिमाग लगेलिए सुनू सब। ने, दोसर कंपनी में नहीं हेतै ने तऽ फेर चट से फॉर्म घसिया देबै आ पट से रुपैआ निकालि लेबै। आब ओहिमे नहि उठेबै, भाज बुझि गेलियै। हाँ। दोसर में, हँ तेसर में एहिना के धनिक भए जेबै। भऽ जेबै। धीरे धीरे। हाँ। बड़का धनिक भए जेबै। की? हँ, जाहिमे एकटा मे काम करबै ओहिमे नहि जेबै। हाँ। दोहरा के दोसर में जेबै, तेसर में जेबै। हाँ। धनिक भए जेबै। हाँ। दोसर में क्या, अब एक में भी लोन नहीं मिलेगा आप लोग को, एक में भी नहीं मिलेगा आप लोगों पे ओडी लगेगा। आय, आय, आय। ऐ ऐ ऐ ऐ ऐ, घर कहाँ घर जाइ छी? जा, घर ऐ, ऐ घर ऐ घर ऐ ऐ ऐ अरे घर में ताला लगाएंगे, घर में ताला लगाएंगे। ताला। ऐसे कैसे छोड़ देंगे? घर में ताला लगाएंगे। तोरा बाप के घर जो ताला लगे। तुम्हारा बाप के घर है? हाँ। लोन तुम काहे उठाई? क्या? काहे उठाई हरामजादी, लोन काहे उठाई तुम? इतने दै के। ए, नहीं काहे जाने लोन उठाई? नहि जाने। ए, नाम है रूप सुनर, चाल है छुछुनर। छुछुनर तऽ तू करै छी, अंगना अंगना घर घर ठुकल फुरै ए, छी। तो पैसा दिए तो पैसा वसूलने के लिए आते हैं, कोनो भीख मांगने के लिए नहीं आते हैं, समझे ना? घर देबो घर में। लोन ललिए हन ना? हाँ। और हम चुका ललिए हम तोरा मन से, चुकेब अपना मन से। ऐसा नहीं होता है, नहीं होई छै। समय समय पर लोन भरना पड़ता है, नहीं तो ऊपर से हमको पदाधिकारी हालत खराब किए हुआ है। हमने जाने से पैदा आ लोग के धड़ाले घर ढुकता है। अरे पैसा दीजिएगा कि नहीं दीजिएगा? हम काहे घर ढुकेंगे? प्रशासन कुछो नहीं है। फंसा लाइए, देगा। ना, जब सिकरी निकालिएगा गले में से। तोर बाप सिकरी बना के देना काहे चमड़ा। निकालेगा? काहे निकालेगा? अरे पैसा मांग रहे हैं, निकालियो ले। पैसा। लोन का पैसा मांग रहे हैं ना। तोरा बाप के रुपया है, तोरा बाप के रुपया। तोरा बाप के रुपया था जो लिया पैसा? हाँ, हमरा बाप ऐ, के था। किसका था? तुम्हारा बाप का फोन रुपया था जो लिया? हाय। का लिया? गाय दिया है बंगा पता। चुप रहो, बेसी बोलो नहीं। ज्यादा हिरी नहीं करो, ले ले छी। अभी हम घर में ताला लगाएंगे। चल हमरा घर। चल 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 तो घर। कहाँ घुसेगा हमरा घर? चल। तू कहाँ घुसेगा हमरा? ऐसे नहीं मानेंगे हम, समझ गए तुम ऐसे नहीं मानेंगे। तुम सब जो है ना लात के भूत बाप से नहीं मानने वाली है, लात के भूत बाप से नहीं मानेंगे। रुको। फेर आबि गेलै। ए, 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 भाग हमरा। हटके रहिए, हटके रहिए। की बात है? किस्ती का पैसा जमा कीजिए। घर में ताला लगबै जाइ छै। एहि महीना के लास्ट में जमा 1 करेगा। लाख रुपया किस्ती उठाए हुए हैं। हाँ। 5,000 का महीना भरना था। हाँ, तो 3 महीना से पैसा नहीं भरे, हाँ, तो 15,000 तीन रुपया बाकी है। हाँ, तो तू अपना सैलरी से भर देना। आ अच्छा। जहिया होगा तहिया हम दे तुम देंगे। हमको से कह दो, हम भर देंगे। से कह दो, से कह दो, भर देंगे। से कह दो। ए, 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 देख लीजिए, हुर्राट का मार देबो, हुर्राट का। देख लीजिए। देखो उस दिन हम पैसा दे देते, चलो, अगर चलो, झूठ नहीं चलो, बोलता चलो, तो हम चलो। उस दिन दे कहाँ देते। इधर जाए? कहाँ इधर जाए? तुम रिश्तेदार बन के आया बैंक का लोन लेने के लिए, रिश्ता हाँ। करने के लिए, कहा कि हम एजेंट है। हाँ तो क्या करे, तुम लोग जो है नाटक करता है तो हम नहीं नाटक करेंगे। कल ही के बात है, कल हम गए थे कहाँ, ये क्या क्या कौन सा गांव है वो? कौन? धोचियापुर। धोचियापुर गए एक ठो महिला से लोन लेने के लिए। वो क्या किया, भूत खिलाने लगा, ऐसे ऐसे कूदने लगा, ऐसे ऐसे कूदने लगा। अब हमको लगा कि सही में भूत लग गया, और तो पैसा के डर से ऐसे करने लगा। बताओ कतऽ से गरीब। देख रहे, देख रहे, नाम है रूप सुना, चाल छुछुना, मारता पीछे ए, से लाठी। छुछुनर का नाम नहीं लीजिए। सोच रे, मुँह में लाठी ने कोच के मार देलियो फाड़ के तू। ए अहाँ शांत रहू ना। की कहै छै देखिए छुछुनर? आप पैसा अगर हमको टाइम से दे दीजिएगा तो काहे हम झगड़ा लड़ाई करने के लिए आएंगे, काहे हम आपको कुछ बोलेंगे? हाँ, हैं? तो बोला तो जहिया होगा तहिया दे देगा, तो अपना सैलरी से पैसा कटा दे। तुम्हारा बाप के मर्जी है कि ए, जहिया होगा बाप तहिया। के नाम नहीं लीजिए। ए, ए, बूढ़ी, तू बाप शांत के ना रहिए, केले छी, बाप के ना केले शांत रहिए, कथी शांत रहिए? ऐसे नहीं होगा। सुनिए ना, हाकिम के सुनिए ना हाकिम सर, लगा रहा। सर कहे ना इस महीना के अंतिम में, हाँ जय गो किस्ती होगा ना टोटल दे देंगे, फाइन लगा के दे वो देंगे। बात नहीं है, 3-3 ठो किस्ती फेल है, हमको ऊपर से घर में बांस किए हुआ है, कहता है कि जैसे वैसे वसूल के लाओ। ऊपर से हमको दबाव दे रहा है ना, हम कहाँ से भरेंगे? कंपनी गान में बांस कर दे। हाँ, हमको ऊपर से चलिए। हट, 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 सर, सर, ई नौकरी के कहलको करे ला? चलिए चलिए चल सर, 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 सुनिए ना। चलिए। यस सर। चल आइ दे। कहाँ ले जा रहे हैं इसको? ले जा रहे हैं, जब तक किस्ती का पैसा नहीं जमा कीजिए तब तक ये मेरे डेरा पर रहेगा। उसके बाद बर्तन धोएगा, कपड़ा धोएगा, मेरा सेवा पानी करेगा, खाना बना के खिलाएगा, पैसा सज जाएगा, उसके बाद इसको लेकर आएंगे। चल चल हम ही जेबै। अरे तुम क्या करोगे? तुम पुतोह बूढ़ के नहीं जा देबो, हम ही बर्तन मलि देबो, अंगना कुल्हा चौका कए देबै, हमरा अरे होतै तुम क्या? बूढ़ पुरान हो, तुम कहीं मर जाएगी तो फिर हमको जिंदगी भर का चक्की चढ़ जाएगा। तुम हटो, हम इसको सर, ले जाएंगे। सुनिए ना। चल हम ही जेबै। कल इस महीना के, हाँ, अंतिम में हम दे देंगे। अंतिम में दे देना, तो उसके बाद तुम अपना बहू को छोड़ा के ले जाना। सुनिए जाओ सर, सर, चलो। सर।